नमस्कार, प्रणाम, जय मिथिला। किछु दिन पहिले जे छै से ई वीडियो शूट केने छलहुँ और श्रीमान सर गिरिराज सिंह जी के साथ ई मिथिला हाट के सीन छी। और ई वीडियो अपलोड करैके मकसद इएह यऽ कि यदि अहाँ मनमे ठानि लेबै किछु केनाइ छै तऽ ओ पॉसिबल होइ छै, चाहे ओ गरीब आदमी रहै, चाहे ओ अमीर आदमी रहै। एहि मिथिला हाटके बनबैमे, निर्माणमे सबसँ पैघ योगदान संजय झा सरके छनि। आओर एहि चुनावेमे किया नहि रखियौ, लेकिन ई ग्लोबली एखन छायल रहैए पूरा हिन्दुस्तानके साथ साथ फॉरेनोमे। आओर ई गर्वके बात छै मिथिलाञ्चलके लेल। अहाँ सोचियौ कि भारतके गृह मंत्री एहिठमा बैस कऽ खानाके लुत्फ उठा रहल छथि, एक से एक कैबिनेट मंत्री आबै छथि एतऽ आनन्द लै लेल, साथ साथ जर्नलिस्ट जे सब पैघ पैघ मीडिया कर्मी, पैघ पैघ जर्नलिस्ट सब एतऽ आबि कऽ आनन्द लै छथि। एहिसँ पैघ सौभाग्यके बात किछु नहि छियै। आओर आइ मिथिलाञ्चलके एगो एहन हब बनि गेलै एतऽ, टूरिज्म प्लेस छै। जाहि टाइममे ई बनैत हेतै, ताहि टाइममे बहुत ट्रोल कयल गेल हेतै एतऽ, लेकिन आइ एतऽ रोजगार छै। आओर ई देख कऽ मन खुश होइए कि मिथिलाञ्चलोमे जे छै से एगो मिथिलाके जे परम्परा, मिथिलाके जे संस्कृति, मिथिलाके हर चीज एतऽ देखायल जाइ छै, दर्शायल जाइ छै। तऽ ई देख कऽ बहुत खुशी मन होइए। आओर खास करके जे छै से जहन भारतके पैघ पैघ हस्ती सब ओहि जगह पर आबै छथिन तऽ आओर मन प्रसन्न होइए। आओर फेरसँ बहुत बहुत शुभकामनाएँ संजय सरके लिए आओर NDA के योगदान।